विद्यार्थी लोकनि नमस्कार, हम छी शुभम कुमार और अहाँ सब देख रहल छी एसपीपीए ऑनलाइन के यूट्यूब चैनल, जतऽ उपलब्ध अछि मैथिली के संपूर्ण तैयारी। और आइ हम उपस्थित भेल छी मैथिली के 2022 के मॉडल सेट के संग। तऽ अहाँ सबके पहिले बता दी जे मैथिली के मॉडल सेट में हम सब ऑब्जेक्टिव क्वेश्चन पर पहले वीडियो बना चुकल छी, निबंध लेखन पर सेहो वीडियो बना चुकल छी। चूँकि अहाँ सबके बराबर मांग रहल जे पूरा मॉडल सेट के जे छै से एक बेर तैयारी करायल जाय, तऽ ओहि क्रम में हम सब आइ एकटा नव हिस्सा लऽ कऽ आयल छी। और एहि हिस्सा में जे छै से 8 नंबर फिक्स छै। दरअसल एकटा एगो एहन हिस्सा छै व्याकरण खंड के एहिमे जे 8 नंबर के पूछल जाइत छै। और सबसँ रोचक बात ई छै जे एहिमे याद करैवला कोनो बात नहि छै। ई अहाँ जे छै से 5 दिन 6 दिन प्रैक्टिस कऽ कऽ आरामसँ अपन 8 नंबर सुनिश्चित कऽ सकै छी। ताहि दुआरे एहिमे कोनो ने रटैवला छै ने पढ़ैवला चीज छै, सिर्फ माथाके खेल छै। सिर्फ जे छै से कने दिमाग लगा देबै तऽ काम भऽ जाइ छै। और ई जे चीज छै ओ आइ हम सब अपना सब चर्चा करबै संक्षेपण पर। तऽ संक्षेपण की छियै, संक्षेपण जे छै से कोना कयल जाय, इएह पर चर्चा करबै। और एहिमे जे प्रश्न पूछल गेल अछि ओहिमे हमसब उदाहरण दऽ कऽ अहाँ सबके देखाइयो देब कि संक्षेपण जे छै से हम दू गो 3 गो के संक्षेपण कऽ कऽ अहाँके देखा देब जे संक्षेपण कोना कयल जयबाक चाही। चलू, तऽ एहिमे जे तेसर प्रश्न अछि एहि अछि कोनो निम्नलिखितमे कोनो 2 उदाहरणक शीर्षक दैत संक्षेपण करू। 4 × 2 यानी 8 नंबर, यानी कि एगो जे छै संक्षेपण 4 नंबर के छै, अहाँके 2 गो के उत्तर देबाक अछि। और सबसँ पहिले बात जे हम एहिमे कहलहुँ तऽ एहिमे याद करबाक कोनो आवश्यकता नहि छै। एहिमे किछु किछु चीजके बस ध्यान रखबै और अपने आप जे छै से की भऽ जेतै, संक्षेपण बनि जेतै आ शीर्षक दऽ देबै और 4 नंबर हमर फिक्स भऽ जेतै, 4 दूना 8 नंबर। तऽ एहिमे कने ध्यान दैके बात छै, कने गौरसँ चीजके पढ़ैके बात छै। तऽ आउ सबसँ पहिले बुझै छी जे संक्षेपण की छियै। तऽ संक्षेपण जे छै ने, संक्षेपणके मतलब होइ छै कम केनाइ। संक्षेपणके मतलब की होइ छै, कम केनाइ। तऽ एकटा उदाहरण अहाँके दै छी, जेना एकटा चुटकुला रहै जे अंग्रेजीमे विद्यार्थी जखन क्लासमे ढुकै छै तऽ कहलक जे से मे आई कम इन सर। तऽ कनि नमहर भऽ गेलै शब्द। आ भोजपुर अथी आ मैथिलीमे जे छै से अगर इएह चीजके कहतै तऽ कहतै कि सर ढुकिए। तऽ ई भऽ गेलै एके शब्दमे। तऽ बात उएह भेलै, दुनू भाषा अलग अलग भेलै लेकिन शब्द कम भऽ गेलै। तऽ आइ काल्हिके जे व्यस्ततम युग छै ओहिमे लोकके पास समय कम छै, तऽ कम समयमे सेम बात कहि दैके छै, ठीक छै। तऽ ओकरे कहै छै संक्षेपण। मतलब बातके अर्थ नहि बदलबाक चाही, मुदा शब्द कम भऽ जायके चाही, ओकरे भेलै संक्षेपण। मतलब बहुत सारा बातके कम समयमे निपटा दियौ। मानि लिअ कोइ कतहु जा रहल छथि, रास्तामे अहाँके भेटा गेलथि, अहाँके कोनो महत्वपूर्ण गप कहैके अछि, तऽ अहाँ जे हुनका पूरा कहानी रामायण सुनबऽ लगबै शुरूसँ लऽ कऽ अन्त तक, तखन तऽ दिक्कत भऽ जेतै। तऽ सीधे सीधे की छै, कहानीके जे सार छै, जे मेन पॉइंट छै से कहि दियौन हुनका, बाद बाँकी ओ अपन सोचैत रहथिन। तऽ उएह बात छै सारांशमे, सॉरी ओ संक्षेपणमे। तऽ आउ पहिले संक्षेपणके किछु रूल नियम देख लै छै जे की की एकर नियम छै, ठीक छै। ओहि नियमके अनुसार फेर जे छै से हमसब संक्षेपण कऽ कऽ अहाँके लाइव देखायब जे कोना संक्षेपण कयल जाइ छै। आओर अहाँ सबके होमवर्क सेहो देब, आओर अहाँ सब अगर होमवर्क करबै तऽ ओकरा जे छै से जाँचऽके व्यवस्था सेहो हम कऽ देब। तऽ आउ देखै छी संक्षेपणक की नियम छैक। तऽ संक्षेपण मतलब अपने सब बुझिए गेलियै। आब आओर नियम देखै छियै। तऽ संक्षेपणके पहिल नियम छै जे सबसँ पहिले विषय वस्तुके नीक जकाँ पढ़ि कऽ बुझि लेबाक चाही। की करबाक चाही, नीक जकाँ पढ़ि लेबाक चाही पूराके, ठीक छै। पूराके एक बेर पढ़ि लियौ, तकर बाद पहिले समझऽके कोशिश करियौ, बुझबाक प्रयास करियौ जे की कहऽ चाहि रहल छै लेखके माध्यमसँ, ठीक छै। तऽ पहिल नियम भऽ गेल, ठीक। एक बेरमे नहि बुझाय तऽ 2 बेर 3 बेर जरूर पढ़ियौ ओकरा, कियाकि 4 नंबरके सवाल छै। 5 मिनट देबै तऽ 4 नंबर, कमसँ कम 5 मिनट तऽ देबै ने 4 नंबरके लेल, ताहि दुआरे धड़फड़ेबाक नहि चाही। 4 नंबरके सवाल छै, 2-3 बेर जरूर पढ़ैके चाही। दोसर छै पढ़बाक उपरांत महत्वपूर्ण तथ्य आ विचारके रेखांकित कऽ लेबाक चाही। पढ़बाक उपरांत की करबाक चाही, महत्वपूर्ण तथ्य ओहिमे जे छै से संक्षेपण जखने दै छै तऽ तऽ ओहिमे बहुत रास चीज अलरो बल्लर लिखल रहै छै, एकेटा चीजके 5 बेरके लिखल रहै छै। कोना लिखल रहै छै तऽ जखन हम संक्षेपण पर जेबै तऽ अहाँके उदाहरणमे हम बतायब। अखन फिलहाल एते बुझलियौ जे ओहिमे जे जे महत्वपूर्ण छै जकरा अहाँ हटा नहि सकै छी ओहिपर तथ्यके अंडरलाइन कऽ लिअ, आब विचार कऽ कऽ रेखांकित कऽ लिअ, ओकरा भेलै अंडर रेखांकित मतलब भेलै अंडरलाइन कऽ लिअ। तेसर भेलै तदोपरांत मूल पाठमे व्यक्त भाव आ कथ्यके क्रमबद्ध कऽ लेबाक चाही, मतलब ओकरा क्रमबद्ध तरीकासँ कि पहिले कोन बात लिखबै, ओकर बाद कोन बात लिखबै, ओकर बाद कोन बात लिखबै। ठीक छै, तऽ एहि तरहसँ जे छै से सीरियल बना लेबाक चाही। केना बनेबै ई सब अखन अहाँके समझमे बिल्कुल नहि अबैत हैत तऽ चिन्ता करैके कोनो बात नहि छै। कहबै सर ई अहाँ कहि रहल छी लेकिन हम बुझि नहि रहल छी, हमरा कऽ कऽ देखा दियौ, तऽ अहाँ सबके प्रैक्टिकल कइयो कऽ देखा देब हम। पहिले कने एक बेर रूल पढ़ि लेनाइ जरूरी छै। तऽ चलू आगू देखै छियै की कहै छै। अगिला रूल कहै छै जे संक्षेपणक शब्द सीमा 1/3 होइ तेकर ध्यान राखक चाही। संक्षेपणक शब्द सीमा कते हेबाक चाही? 1/3, यानी 1/3 हेबाक चाही। मानि लिअ 60 शब्दक कोनो आलेख छै तऽ ओकर कते हेतै? 20 शब्दमे ओकर हम संक्षेपण करबै। ठीक छै, तऽ इहो ध्यान राखक चाही। ठीक छै, 2-4 गो शब्द आगू पाछू हेतै ओहि लए कोनो दिक्कत नहि छै, कोनो जरूरी नहि छै एकदम मैथमेटिकल हिसाब छै जे 1/3 हेबाक चाही, मतलब लगभगमे एते हेबाक चाही। पाँचिम जे छै से फैक्ट अछि, संक्षेपणक मूल पाठमे अंकित मुहावरा, उदाहरण, अलंकार आदिके हटा देबाक चाही। तऽ एहिमे जे छै संक्षेपणमे जे मूल मूल पाठ मतलब जे आलेख देल गेल रहत ओहिमे कतहु मुहावरोके प्रयोग रहै छै तऽ ओकरा अहाँ संक्षेपणमे मुहावरा छै तऽ ओकरा हटा देबै, उदाहरण कोनो चीजके देने छै ओकरा हटा देबै, अलंकार, अलंकार मतलब जेना नहि होइ छै चाँद सन सुन्दर चेहरा है ना, गुलाब सन लाल होठ, ई सब की भेलै? अलंकृत केनाइ भेलै। ठीक छै, कोनो चीजके कोनो दोसर चीजसँ तुलना कऽ कऽ बता रहल छै, तऽ ई सब जे छै से अलंकार एहि सबके हटा देबाक चाही, कियाकि ई सब बेकारके चीज रहै छै, मतलब शब्दके बढ़बैके लेल रहै छै। ठीक छै, हमरा तऽ केवल पॉइंट टू पॉइंट बात करैके छै। ठीक छै, ताहि दुआरे एहि सबके हटा देबाक छै, ई ध्यानमे रखियौ, बहुत महत्वपूर्ण फैक्ट अथी छै, रूल्स छै। छठिम रूल्स की छै? संक्षेपणक दौरान मूल आलेख के तथ्य आ कथ्य के अनुसार एकटा उपयुक्त शीर्षकक चुनाव करक चाही। तऽ तथ्य और कथ्य ओ की कहि रहल छै ओहिके अनुसार से एगो शीर्षक दऽ दियौ, मतलब टाइटल दऽ दियौ, नाम देबाक छै। तऽ नाम हेबाक चाही गुणके आधार पर। तऽ धियापुताके नाम तऽ लोक बचपनेमे राखि दै छै, ओकर गुण नहि देखै छै, लेकिन एतऽ शीर्षक जे देबै अहाँ कोनो लेखके तऽ ओहिमे देखबै जे ओहिमे कोन चीजक विषयमे बात कयल जा रहल छै, बस वएह शीर्षक ओहिमे दैके छै। ठीक छै, धीरे धीरे प्रैक्टिस करबै तऽ जरूर भऽ जायत। जकर शब्द सीमा, आब शीर्षक कते बड़का हेबाक चाही तऽ 1 से लऽ कऽ 3 शब्दके बीचमे अहाँके शीर्षक लिखैके अछि। तऽ कमसँ कम 1 शब्दमे लिखियौ, कोशिश करियौ, प्रयासमे रहै जे एके शब्दमे भऽ जाय तऽ बहुत नीक, आ 1 शब्दमे नहि हेतै तऽ 1 से 2, 2 से 3, ओहिसँ बेसी शब्दक शीर्षक नहि हेबाक चाही। ठीक छै, आओर अगिला रूल्स की छै? संक्षेपणक अंतमे दहिना तरफ शब्दक संख्या लिखबाक चाही। कतऽ लिखबाक चाही? दहिना तरफ शब्दक संख्या लिखबाक चाही। तऽ चलू ई तऽ हो गेल रूल्स। पहिले ध्यानसँ पढ़बै, फेर पढ़ि कऽ जे छै से ओकरा लाइन महत्वपूर्ण फैक्टके अंडरलाइन करबै, आओर फेर जे छै से शब्द सीमाके ध्यान रखबै। ठीक छै, ओकरा जे छै से फैक्टके की कहै छै अथी करबै, क्रमबद्ध तरीकासँ सजेबै, आओर उपशीर्षक चुनैके छै, अन्तिममे शब्दके संख्या लिखैके छै। तऽ ई तऽ भेल अहाँके रूल। चलू आब देखै छियै जे हमरा कोन संक्षेपण देने छै, तऽ ओहिपर एक बेर फेरसँ चलै छी। आब देखियौ एतऽ जे संक्षेपण छै एहिमे पहिल संक्षेपण की छै? प्रथम विश्वयुद्ध साधारण छल मुदा दोसर महाभीषण भेल। जापानक हिरोशिमाक नगर अणुबमक आघातसँ नष्ट भए गेल। विश्वमे हाहाकार पसरल, धन जन सब संकटग्रस्त भए गेल रहे, आपसमे संघर्ष बढ़ल, साम्राज्य विस्तारक लिप्सा बलवान राष्ट्र के आन्हर बना देलक। फलतः एक राष्ट्र दोसर राष्ट्रक विनाशक लेल उद्यत भऽ गेल, आपसमे प्रतिस्पर्धा बढ़ल, संसार विनाशक पथ पर अग्रसर अछि। तऽ ई भेलै लेख। तऽ पहिलेका रूल्स की रहै, ध्यान करियौ, पहिले नीक जकाँ पढ़बाक चाही तऽ नीक जकाँ हमसब पढ़ि लेलहुँ। आब की करबै, रेखांकित करबै। तऽ एक बेर फेरसँ पढ़ै छियै। देखियौ, प्रथम विश्वयुद्ध साधारण छल मुदा दोसर महाभीषण छल। मतलब एकर मतलब होलै जे दोसर विश्वयुद्धके परिणाम बहुत भारी रहै। अच्छा, अगिला लाइन की छै, जापानक हिरोशिमा नगर अणुबमक आघातसँ नष्ट भऽ गेल। अणुबमके आघातसँ नष्ट भऽ गेलै। ठीक छै, पहिले प्रथम दोसर विश्वयुद्ध की भेलै, भीषण भेलै, ओहिके आघातसँ की भेलै, जापानके हिरोशिमा शहर नष्ट भऽ गेलै। विश्वमे हाहाकार पसरल, हाहाकार पसरलै। धनजन सब संकटग्रस्त भऽ गेल रहै आओर धनजन सब। आब देखियौ अहाँ, एतऽसँ लऽ कऽ आ एतऽ तक संकटग्रस्त भऽ गेल रहै। एहिमे अहाँके नहि लगैए जे एक लाइनमे अहाँ कहि देबै जे प्रथम विश्वयुद्धके विश्वयुद्धके बहुत जे छै से परिणाम कठिन भेल रहै या दुष्परिणाम रहै। ठीक छै, या विश्वयुद्धसँ बहुत क्षति भेल। तऽ देखियौ, हिरोशिमामे बम गिरलै, ओहो क्षतिमे आबि गेलै। विश्वमे हाहाकार पसरल, इहो लाइन क्षतिमे आबि गेलै। आओर धनजन सब संकटग्रस्त भऽ गेल रहै, सब क्षतिमे सब भऽ गेलै। ठीक छै, तऽ हम एगो शब्द चुनि लेलियै, ओहिमे हमरा 3 गो लाइनके निकालि देबै कि विश्वके विश्वयुद्धसँ बहुत रास क्षति भेलै। ठीक छै, तऽ ई तीनू लाइन एहिमे आबि गेलै। अर्थमे कोनो परिवर्तन भेलै, देख लियौ अहाँ, सब एकेटा बात छै, छै ने? ओकरा मूल रूपसँ एतबी कहबै ने जे क्षति भेलै। ठीक छै, आ अहाँके अगर विशेष टाइम छुट्टी रहए तऽ अहाँ बहुत रास ओकरा डिटेलसँ बता सकै छी, लेकिन हमरा तऽ शॉर्टकटमे बतबैके छै, ताहि दुआरे हम कहबै जे क्षति भेलै। तऽ इएह भेलै अंडरलाइन केनाइ। तऽ एगो हम खोजि लेलियै जे एतऽसँ एतऽ तकमे एके रङ्गके बात लिखल छै। दोसर देखियौ, कहै छै आपसमे संघर्ष बढ़ल, साम्राज्य विस्तारक लिप्सा बलवान राष्ट्रके आन्हर बना देलक, फलतः एक राष्ट्र दोसर राष्ट्रक विनाशक लेल उद्यत भऽ गेल, आपसमे प्रतिस्पर्धा बढ़ल, संसार विनाशके पथ पर अग्रसर अछि। मतलब की भेलै, आपसमे एक दोसर राष्ट्रके युद्ध मतलब लड़ाइ हुअ लगलै। ठीक छै, एकर मतलब तऽ इएह भेलै। तऽ एकरा सीधे तऽ एना नहि लिख देबै जे आपसमे एक दोसर राष्ट्रके लड़ाइ भेलै। तऽ ई लिख सकै छी एगो साम्राज्य विस्तारक लिप्सा। कारण की रहै, साम्राज्य विस्तारक लिप्सा। तऽ ई एगो महत्वपूर्ण फैक्ट भऽ गेलै। आओर की भेलै एहिमे महत्वपूर्ण फैक्ट, कि आपसमे की भेलै, राष्ट्र राष्ट्रमे की भेलै, दुश्मनी भऽ गेलै। आओर ओहिसँ की भेलै, संसार विनाश विनाशी भऽ गेलै। तऽ ई 3 गो फैक्ट छै, एकरे हमरा जोड़ि कऽ लिखैके छै ई पूरा लाइनके। तऽ हम अहाँके लिख सकै छी जे एहिमे कि साम्राज्य विस्तारक लिप्सा, राष्ट्र राष्ट्रक दुश्मनी भऽ गेल आ संसार विनाशक पथ पर अग्रसर अछि या विनाशी भऽ गेल अछि। ठीक छै, तऽ एना कऽ कऽ हम लिख सकै छी। देखियौ, एहिमे 2 पार्ट्समे बाँटि देलियै, एगो तऽ एतऽ तक, एगो एहिसँ नीचाँ। तऽ दुनूमे जे छै से किछु किछु चीज महत्वपूर्ण चीज जे छै से लऽ लेलियै। जेना एहिमे भेलै ने जे कारण की रहै, तऽ साम्राज्य विस्तारक लिप्सा। परिणाम की भेलै ओकर, तऽ परिणाम भेलै दू राष्ट्रके, 2 गो राष्ट्रके बीचमे लड़ाइ भऽ गेलै आ ओहिसँ की भेलै, विनाश भऽ गेलै। ठीक छै, इएह 3 गो फैक्टके हमरा जोड़ि कऽ लिखैके छै। तऽ आउ देखै छियै एकरा जे छै संक्षेपण केना कयल जा सकै छै। हम लिखने छी संक्षेपण एकर, तऽ ई तऽ बतेलहुँ, आब पूर्ण रूपसँ लिखल संक्षेपण अहाँके देखा दै छी। तऽ देखियौ, ओकर शीर्षक सेहो लिखैके रहै। शीर्षक 2 से 3 शब्द, 1 से 3 शब्दमे लिखैके रहै। तऽ सबसँ पहिले देखियौ, ओहिमे विश्व युद्धके दुष्परिणामके बात होइत रहै। पूरामे तऽ की की ओकर परिणाम भेलै सएह बात होइ छलै। तऽ ताहि दुआरे एकर हम शीर्षक दऽ देलियै विश्व युद्धक दुष्परिणाम। ठीक छै, शीर्षक ठीक छै ने? कमेंटमे जरूर कहू जे शीर्षक केहन लागल, कि किछु आओर शीर्षक जँ भऽ सकै छै अहाँके दृष्टिसँ तऽ अहाँ सेहो कमेंट बॉक्समे जरूर मेंशन करियौ। आब देखियौ, हम पहिल जे 3 लाइन बतेने रही ओहिमे ओहिके देखियौ लिखलियै, विश्व युद्धसँ संसारमे अपूर्णीय क्षति भेल, मतलब जकर पूर्ति नहि कयल जा सकै छै। ओहिमे की भऽ गेलै, नागासाकी पर बम गिरलै, संसारमे हलचली भऽ गेलै। ठीक छै, इएह सब ने लिखल रहै। आओर बहुत क्षति भेलै, तऽ हम ओकरा एके लाइनमे लिख देलियै विश्व युद्धसँ संसारमे अपूर्णीय क्षति भेल, भले शॉर्टकट। दोसर लाइनमे की रहै, साम्राज्य विस्तारक लिप्साक कारणे राष्ट्र राष्ट्रमे शत्रुता बढ़ल जे संसारक विनाशक अछि। ठीक छै, तऽ इएह तीनू फैक्टके लिख देलियै कि साम्राज्य विस्तार बात ओतबी भेलै, भेलै कि नहि भेलै? आब अहाँ दुनूमे अन्तर देख लियौ, गप ओतबी भेलै कि नहि भेलै? कोनो अर्थमे परिवर्तन भेलै? नहि भेलै। आ हम एकदम एकरा जे छै से ओ छलै 50, ओ जे छै 54 55 शब्दके हेतै, अहाँ गिन लेब शब्द, 54 55 शब्दके हेतै। आ हमरा सबके 1/3 शब्दमे लिखैके छै और एक शब्द गिनल छै 18। हाँ, अंतिममे दहिना तरफमे शब्दके संख्यो लिखैके रहै छै, तऽ लिख देबै तऽ आओर उत्तम भऽ जेतै, मास्टर साहेबके मन गदगद भऽ जेतै, अहाँके 4 नम्बर 5 नम्बर दऽ सकै छथि। बुझि गेलियै कि नहि? मतलब 4 में 4 नम्बर भेटत। तऽ शब्द संख्या जरूर लिख दिए कि कते शब्दमे भेलै, तऽ ओ 50 54 55 शब्दमे हेतै, 18 तिया 54, तऽ 18 शब्दमे एकरा बना देलियै। कोनो जरूरी नहि छै जे एक्जेक्ट 18 हेबाक छै, 18 19 20 चलतै। ठीक छै, तऽ ई 19 20 एहिमे चलै छै। आब अहाँके देखियौ एहि तरहसँ अहाँ लिख सकै छियै कि। चलू एकटा आओर उदाहरण देखा दै छी, ओकर बाद जे दूगो बचतै ओकरा अहाँ लिख कऽ हमरा व्हाट्सएप नंबर 91 23 75 84 91 पर जरूर पठाबी, हम अहाँके चेक कऽ देब और बता देब। या नहि तऽ अहाँ सबके जे शिक्षक छथि ऑफलाइन क्लास जतऽ पढ़ै छी हुनका जरूर एक बेर चेक करा लिअ। ठीक छै, चलू हम दोसर उदाहरणके दिस बढ़ै छी। दोसरमे की अछि? तऽ एतऽ दोसर छै, यानी कि बी मे जे छै से हमरा देने यऽ, ओहिमे छै लिखल छै सब दिस मुँह देने कतहु कार्य साधनाक संभावना नहि, एकहि समय में सब तरहक कार्य पर ध्यान देने कतहु कार्य में सफलता होइक, कतहु संभव नहि। कार्य में सफलता हेतु ध्यान एकाग्र करऽ पड़ैत छैक, तखने कार्य साधना में सफलता भेटैत छैक। तहिना जीवनक उद्देश्य के निर्धारित पहिने करबाक चाही आ तदनुरूप कार्य में रुचि आ दिशा तय केनाइ आवश्यक। तैं कार्य साधन हेतु मनुख साकांक्ष मतलब आकांक्षी हेबाक चाही आ उद्देश्य परक होय, मतलब ओकरा उद्देश्य के उद्देश्य रखैवला होय। ठीक छै, तऽ एहि तरहे एकरा जे पढ़लियै तऽ एहिसँ पता चलल जे कार्यके साधना केना हेबाक चाही, यानी सफलता केना भेटैके चाही। ठीक छै, एहिके बारेमे बतायल गेल छै। ठीक छै, तऽ पहिल लाइनमे देखियौ की कहल गेल छै। तऽ पहिल लाइनमे कहल गेल छै जे सब दिस मुँह देने कतहु कार्य साधनाक संभावना नहि अछि। मतलब सब दिस जे छै से अहाँ मुँह देने रहब, सब दिस देखैत रहबै तऽ अहाँके जे छै से कार्यमे सफलता नहि हैत। कनि ई काज कऽ लेबै, कनि ओ काज कऽ लेबै, कनि ओ काज कऽ लेबै, तऽ एनामे काज सफल नहि होइ छै। उएह चीजके देखियौ, उएह चीजके फेर अगिला लाइनमे लिखलकै एकहि समयमे सब तरहक कार्य पर ध्यान देने कतहु कार्यमे सफलता होइक। मतलब वएह कहै छै कि सब एहि लाइनमे की कहलकै, सब दिस मुँह देने कतहु कार्य साधनाक संभावना नहि। उएह लाइनमे अगिला लाइनमे कहलकै एकहि समयमे सब तरहक कार्य पर ध्यान देने कतहु कार्यमे सफलता होइक, एकदम उएह लाइन छै। ठीक छै, कतहु संभव नहि। आ फेर लिखलकै ओकर जवाबमे कि कतहु संभव नहि छै एना, मतलब एके समयमे सब दिस तक काम कयलासँ कार्यमे सफलता नहि होइ छै। तऽ सफलता कोना होइ छै? तऽ लिखल छै कार्यमे सफलता हेतु एकाग्र ध्यान एकाग्र करऽ पड़ैत छैक, तखने कार्य साधनामे सफलता भेटैत छैक। आब देखियौ एतऽसँ लऽ कऽ एतऽ धरि ई जे पूरा बात छै एकर एकेटा हिस्सा भऽ सकैए, एकर एकेटा अर्थ निकलै छै जे कार्यमे सफलताके लेल एकाग्रता जरूरी छै। ठीक छै, एतौ सएह लिखल छै सब दिस मुँह देनेसँ काम नहि होइ छै, मतलब एक दिस मुँह दियौ। एकहि समयमे सब तरहक कार्य पर ध्यान देनेसँ सेहो कार्य नहि होइ छै, मतलब एक समयमे एके जगह पर काम करियौ, मतलब उएह भेलै एकाग्रता। ठीक छै, आ बादमे लिखबो केलकै जे एकाग्र करऽ पड़ै छै तखने कार्यमे सफलता भेटै छै। तऽ एकरासँ एते लाइनके हम एके लाइनमे समेट सकै छी, तऽ ई भेलै अंडरलाइन कऽ लेलियै महत्वपूर्ण फैक्टके, तऽ ई भेलै एगो पार्ट्स। आब दोसर देखियौ, तहिना जीवनक उद्देश्य निर्धारित पहिने करबाक चाही। तऽ जीवनमे सफलताके लेल की करबाक चाही? जीवनके उद्देश्य निर्धारित करबाक चाही, एम निर्धारित करबाक चाही। ओहिके अनुरूप क्या की करैके चाही? कार्यमे रुचि मतलब इंट्रेस्ट लेबाक चाही आ दिशा तय करबाक चाही जे हमरा कोन दिशामे आगू बढ़ैके अछि। तैँ कारण कार्य साधनाक हेतु मनुष्यके साकांक्ष आ उद्देश्य परक होय। देखियौ ई दुनू लाइन सेम छै लगभग, कि पहिले कार्यमे साधनाके लेल जे छै से सफलताके लेल जीवनमे पहिले उद्देश्य निर्धारित केलाके छै, तऽ पहिले उद्देश्य निर्धारण ई एगो महत्वपूर्ण फैक्ट भेलै। कार्यमे रुचि तऽ रुचि आ दिशा तय केनाइ ई महत्वपूर्ण फैक्ट भेलै। और कार्य साधना हेतु फेर वएह बातके लिखलकै मनुष्यके साकांक्ष हेबाक चाही, मतलब आकांक्षा हेबाक चाही आ उद्देश्य परक हेबाक चाही, यानी कि ओकरा उद्देश्य मतलब पहिले तय करबाक चाही। तऽ एकरा हम एकरा एक लाइनमे लिख सकै छी जे जीवनमे सफलताके हेतु उद्देश्यके संग संग कार्यमे रुचि आ दिशा तय केनाइ आवश्यक अछि। ठीक छै, लिख सकै छी। तऽ ई हो जेतै हमर दोसर पार्ट। ठीक छै, आओर एकर शीर्षक हम लिख सकै छी, की लिख सकै छी? सफलता कोना प्राप्त हेतै ताहिके बारेमे बतायल गेल छै, तऽ हमसब एकर शीर्षक की लिख सकै छी? अहाँसब कमेंट बॉक्समे बताउ अहाँ सबके मोनमे की फुराइए। हम तऽ जखन लिखने छियै ओ अहाँके देखेबे करब। ठीक छै, तऽ अहाँ वीडियो पॉज कऽ के 1 मिनटके लेल सोचियौ जे एकर शीर्षक की भऽ सकै छै आ कमेंट बॉक्समे हमरा जरूर बताउ। ठीक छै, आउ हम एहिपर जे लिखने छियै एकर सारांश, सॉरी, एकर संक्षेपण, ओ अहाँ सबके एक बेर देखा दै छी। तऽ चलू, एतऽ जे छै से बी मे जे छै शीर्षक की दऽ देलियै एकर? सफलताक मार्ग। की दऽ देलियै? सफलताक मार्ग। सफलताके कोना प्राप्त कयल जा सकै छै, तऽ उएह भेलै सफलताक मार्ग, सफलताके रास्ता। ठीक छै, आब देखियौ एकर संक्षेपण कोना केलियै। पहिल जे 3-4 लाइन रहै ओकरा लिखलियै कार्य साधना हेतु एकाग्रता आवश्यक अछि। भऽ गेलै। ठीक, मतलब जगह जगह देखलासँ काज नहि होइ छै, है ना? एके समयमे बहुत रास काज केलासँ काज नहि होइ छै। एकाग्रता चाही, एगो कार्य पर ध्यान रहबाक चाही। एक लाइनमे निपटा देलियै। तैँ जीवनमे उद्देश्य निर्धारणके सङ्ग सङ्ग कार्यमे रुचि आ दिशा तय केनाइ आवश्यक अछि। मतलब तैँ जीवनमे जे छै से की करैके चाही सफलताके लेल? उद्देश्यके निर्धारणके सङ्ग सङ्ग कार्यमे रुचि आ दिशा तय केनाइ की छै? आवश्यक छै। भऽ गेलै। अर्थ सेम भेलै। लाइन कते भेलै? 2 लाइन। आब ओ जे लेख रहै, आलेख रहै, ओ लगभग लगभग 50, 58, 60 वर्डके हेतै, अहाँ सब गिन कऽ कहब हमरा। आओर एकर जे संक्षेपणके शब्द छै ओ कते छै? 21। ठीक छै, शीर्षक दऽ देलियै 2 शब्दमे, लगभग 1/3 शब्दमे जे छै से संक्षेपण कऽ देलियै। अर्थमे कोनो फर्क नहि पड़लै, है ना? केना कऽ संक्षेपण केलियै अहाँके देखा देलहुँ। शब्द संख्या 21 लिख देबै। एहिमे जे छै से एकदमसँ मास्टर साहेब खुश भऽ कऽ, गदगद भऽ कऽ जे छै से बेसीके नंबर देथिन। ठीक छै, तऽ एहि तरहे संक्षेपण कयल जा सकै छै। बाद बाकी आब बचलै 2टा संक्षेपण। तऽ आउ देखै छी ओहि 2टा संक्षेपणके एक बेर पढ़ि कऽ अहाँ सबके हिंट दऽ दै छी। अहाँ सब लिख कऽ जरूर या तऽ कमेंट बॉक्समे लिख दियौ, कियाकि संक्षेपण छै तऽ एकरा कमेंट बॉक्समे भी सेहो लिख सकै छी, आ नहि तऽ लिख कऽ हमरा व्हाट्सएप नंबर पर सेहो पठा सकै छी। ठीक छै, व्हाट्सएप नंबर कते छै हम पाछू वीडियोमे बता चुकल छी। एक बेर अहाँ जाकऽ अगर ओतऽ तक नहि देखने छी ओ वीडियो, ओ पार्ट स्किप कऽ देने छी अहाँ, तऽ एक बार पूरा वीडियो देखियौ, तबे अहाँके नंबर पता चलत। चलू देखै छियै अगिला। देखियौ अगिला छै सी, यानी छै पूस मासक कनकनीमे भोरमे आवृत्त करै हेतु गुरुजी आचार्यक द्वितीय खंडक विद्यार्थी दिवाकांत के कए बेर उठाओल, मुदा घोर नींदमे पड़ल दिवाकांत नहि सुगबुगैलाह। क्रोधित भेल गुरुजी दिवाकांतक सलगा फेंकि कऽ मुँह पर ठंडा जल ढारल। उठला पर दिवांत के खूब धूसल। तेल नहि भेटलाक कारणे पड़ल पड़ल मनन करैत छलहुँ, दिवाकांत कहल। गुरुजी मनक विषय पूछल, ताहि पर ओ गोंगिया लागल। गुरुजी प्रचंड रूप धरिते दिवाकांत कान पर जनउ चढ़बैत जलपात्र लय घसकि गेलाह। तऽ देखियौ एहिमे एकटा कहानी छै, एकरा संक्षेपण करैके छै। तऽ की कहै छै? पूस मासमे कनकनीमे भोर आबै। सबसँ पहिले लाइनमे की छै जे गुरुजी उठबैके प्रयास केलखिन। आवृत्त हेतु गुरुजी उठबैके मतलब नित्य क्रिया हेतु जे छै से उठबैके प्रयास केलखिन आओर ओ नहि उठलै, तऽ ओहिसँ गुरुजी क्रोधित भऽ कऽ हुनका मुँह पर ठंडा जल ढारि देलकै। आओर दिवांत के उठला पर दिवांत के खूब धूसल, खूब जे छै से गुसेलखिन। तेल नहि भेटला, दिवांत कारण की बनेलकै? तेल नहि भेटलाक कारणे मन कारणे पड़ल पड़ल मनन करैत छलहुँ। मतलब कहलखिन जे तेल नहि भेटल तऽ पड़ले पड़ले कोनो चीजके मनन करैत रहियै, मतलब मन स्मरण करैत रहियै, दिवांत कहलक। आ गुरुजी जे छै से मननके विषय जखन पुछलकै तऽ दिवांत सकपका गेला। ठीक छै, आ गोंगिया लगला। तब गुरुजी तमसा गेलै, आ तमसा गेलै तऽ दीवान जे छै कान पर जनउ लऽ कऽ आ जलके पात्र लऽ कऽ ओतऽसँ घसकि गेल। तऽ एकर केना संक्षेपण करबै? तऽ पहिल पाठ छै जे गुरुजी की केलखिन, भोरमे जे छै से देवकांतके उठेलखिन। ठीक छै, तऽ एहिमे अहाँ एना कऽ सकै छी जे भोरमे ई एतऽसँ लऽ कऽ एतऽ तक के एगो लाइन बना सकै छी। ठीक छै, एतऽ तक के तऽ एहि लाइनके अहाँ एगो एगो लाइनमे लिख सकै छी जे गुरुजी भोरमे देवकान्तके उठौलनि मुदा देवकान्त नहि उठल। आ एहि लाइनके एगो लिख सकै छी जब उठला पर जब गुरुजी तमसा गेलै गेलथि तऽ देवकान्त बहाना बनबऽ लागल। ठीक छै, मुदा गुरुजीके पुछला पर ओ ओतऽसँ घसकि गेल। ठीक छै, तऽ एना कऽ कऽ एकर संक्षेपण लिख सकै छी दू पार्ट्समे। आओर एकर जे छै से अहाँ शीर्षक की लिखबै, तऽ ईसब शीर्षक की हेतै, की हेबाक चाही एकर, ई कमेंट बॉक्समे जे छै से अहाँ जरूर कमेंट कऽ कऽ बताबू आओर संक्षेपण कऽ कऽ जरूर बताबू। अहाँके संक्षेपण कतेक सही कतेक गलत रहत ओ चेक केनाइ हमर काज छै। आउ देखै छी अगिला, यानी कि डी वाला। डी अछि लोक साहित्य प्रेरणाक अक्षय भंडार थिक। सहस्त्र सहस्त्र महाकाव्य, नाटक, उपन्यास अथवा जीवनी एहिसँ बाहर कई नाना रूपमे अर्जित सर्जित कयल जा सकैत अछि। सहस्त्रोठा खोदाइक काज सफलतापूर्वक चलि सकैत अछि। सबसँ पैघ बात ई जे लोक कथाक आधार पर इतिहासक अमूल्य खोज भऽ सकैत अछि। स्मरण रहबाक थिक जे मैथिली शब्दकोश लेल सबसँ पैघ देन लोक साहित्यक हैत। तऽ कहै छथि लोक साहित्य प्रेरणाक अक्षय भंडार थिक। हँ, सहस्त्र सहस्त्र महाकाव्य, नाटक, उपन्यास अथवा जीवनी एहिसँ बाहर कऽ नाना रूपमे सर्जित कयल जा सकैत अछि आओर सहस्त्रोठा खोदाइक कार्य सफलतापूर्वक चलि सकैत अछि। सबसँ पैघ बात ई जे लोक गाथाक आधार पर इतिहासक अमूल्य खोज भऽ सकैत अछि। स्मरण रखबाक थिक जे मैथिली शब्दकोश लेल सबसँ पैघ देन लोक साहित्यके छै। सबसँ पहिले लोक साहित्य की छै, ताहिमे लोक साहित्यके बारेमे बतेने छथि जे ओ प्रेरणाक अक्षय भंडार छथि। जे अक्षय मतलब कि जकर क्षय नहि होइ छै, जाहिसँ की होइ छै बहुत रास नाटक ईसब आबि सकै छै। तऽ सहस्त्रोटा खोदाइके काज सम्पूर्ण भऽ सकै छै। तऽ कहैके मतलब ई भेलै जे लोकशास्त्र एकटा एहन भंडार छै, एहन लोकशास्त्र एकटा एहन खजाना छै जाहिमे बहुत रास लोक साहित्य एकटा एहन खजाना छै जाहिमे बहुत रास इतिहास आओर साहित्य छुपल छै। तऽ ई अहाँके जे छै से कहि सकै छी, है ने, इतिहास छुपल छै। आओर लोक साहित्य के जे छै से लोक साहित्य के आधार पर की की कयल जा सकैए, इतिहास के खोज भऽ सकैए। आओर लोक साहित्य के आधार पर की कयल जा सकैए, इतिहास के खोज भऽ सकैए। आओर ध्यानमे रखबै जे मैथिली साहित्य के शब्दकोश साहित्य के शब्दकोश जे छै से ओहो लोके साहित्यसँ निकलल अछि। तऽ एना कऽ एकरा बना सकै छी। ठीक छै, हम टूटल फूटल भाषामे केलहुँ, केना लाइन जोड़ैके लेल हम एहिमे एकटा महत्वपूर्ण बात बतेलहुँ जे लोक साहित्य की छियै, लोक साहित्यमे की की भऽ सकै छै, लोक साहित्यके की की फायदा छै, ई एतऽसँ एतऽ तकमे बता देलकै। ठीक छै, कि ओहिसँ महाकाव्य, नाटक, उपन्यास, जीवनी एकरा सबके एक लाइनमे समेटैके छै, कयल जा सकै छै। आओर सहस्त्रो खोदाइक काज मतलब इतिहास, ओहिमे बहुत सारा इतिहास छुपल रहै छै लोक साहित्यमे आओर उएहके आधार पर खुदाइ कयल जा सकै छै, इतिहास खोजल जा सकै छै। ठीक छै, आओर लोक साहित्यके आधार पर इतिहासक अमूल्य खोज भऽ सकैत अछि। तऽ दूटा लाइन भेलै, एकटा तऽ बहुत रास जे छै साहित्य रचल जा सकैत अछि, एकटा इतिहासक खोज कयल जा सकैत अछि। आओर उदाहरणमे की छै जे मैथिली शब्दकोश लेल सबसँ पैघ देन लोक साहित्यके हैत। आओर ओहिसँ एकटा आओर की फायदा हेतै जे मैथिलीके शब्दकोशमे बढ़ोतरी भऽ जेतै, है ना। लोक साहित्यके सब जे छै से ओहिमे बहुत रास शब्द रहै छै आओर बहुत पुरान चीज लिखल रहै छै लोक साहित्यमे, तऽ मैथिली शब्दकोशमे आओर शब्द बढ़ि जेतै। तऽ एहि तरहे एकर जे छै से की शीर्षक हेबाक चाही आओर एकर संक्षेपण की हेतै, ई कमेंट बॉक्समे जरूर हमरासँ, ई हम हिंट देलहुँ यऽ अहाँ सबके, अहाँ सब लिख कऽ हमरा बताउ तऽ हम बुझब जे हम जे वीडियो बनेलहुँ तऽ ओहिमे अहाँ सबके किछु बुझबामे आयल। आ दोसर बात, ई एकटा दूटा केलासँ नहि हेतै, एकरा गेस पेपरमे संक्षेपणके आओर सारा उदाहरण देल हैत, ओकरा अहाँ सब अपनेसँ बना बना कऽ 4 5टा 10टा प्रैक्टिस कऽ लिअ। ओकर बाद एहिमे कोनो बेसी रॉकेट साइंस नहि छै, सीधा परीक्षामे तोड़ि देबै। ठीक छै, चलू, तऽ उम्मीद अछि, अपेक्षा अछि जे अहाँ सबके ई संक्षेपण बुझबामे आबि गेल हैत। आओर हम एक बेर अहाँ सबके फेरसँ कहि दी जे चैनलके सब्सक्राइब नहि केने छी सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक बटनके दबा दियौ। नीक लागल वीडियो तऽ, आओर नहि नीक लागल तऽ किया नहि नीक लागल, की खराब लागल, ओकरा कमेंट बॉक्समे जरूर कमेंट करियौ आ संगी साथीके सेहो शेयर कऽ दियौ। चलू, हम आइ लै छी अहाँ सबसँ विदा, फेर भेटब कोनो अगिला वीडियोमे, तब तकके लेल नमस्कार।